गेलियै, मगर हमरा लेखन मर्दबा केकरो न है। रोज रोज मर्दबा सीख लेलकै कि दारू शराब पी के अबै छै आ हमरा से झगड़ा लड़ाई करै छी। आय कोनो काम काज करे के नाम लै छै। देख रही कोन फुटा के राति में हमरा से मार लड़लै, मार झगड़ा करकै, हमरा से मारलकै पिटलकै आ आइ एहि बेर ले सुतल है। आइ ने एकरा छोड़बै, बकैती से जे देख के से छोड़ देबै। हमरा के रात के जे मारे छै कोन फुटा बजर खसवाने त बाप रे बा ने। बाप रे बाप रे बाप रे, कनिया कनिया, हम छी हम छी हम छी, अहाँके भैंसुर, अहाँके भैंसुर छी हम। के दैया के दैया, ई कर फुट्टा के चक्कर में तो अपना भैंसुरे के धक्का थुर थार दिले। ओहो भाईजी भाईजी, गलती भ गेलै। हम की जाने गेला जे ई छथिन ओता पर सुतला। केहन आदमी छी अहाँ? आय अहाँ से समझ के भैंसुर के मारि बैठलियै चाय चोरी के? हाँ। आय बुझियौ तऽ जेना लोक माल जाल के मारे तेना हमरा धो देली आ तेना हमरा आप मारली का। हम अहाँके छोड़ब नहि, हम छोड़ब नहि। भाईजी, गलती भ गेल ना हमरा से? गलती कुछो नहि। ठीक है भाई, अब है रात में रोज मारे या पीटे या। हम कली कर फुटा बिछाना छोड़ के आता पर सुतल आइयो ने काम काज में जानू जाते, तै के चलते गलती से लाग गेलै हिनका। तऽ यहाँ उघार के देखतियै ना आ कि अंजादे मारे लगबै केकरो। अरे हम आइ कली जादे उघार के मारे देखबै ना ती मर्दा जाय के त हमरा बाप रे मारे। बाप। ओसे धान धूर सकल। पूरा देह हमर टूटल है का, गत्तर गत्तर अहाँ दागि देली। हम छोड़ब नहि, हम सबटा बात भाईजी, अपना बहू के गलती भऽ कहबै। गेलै, गोर लागै छै हिनका, माफ कऽ देथिन, गलती भऽ गेलै हमरा से। गलती कुछो नहि। जे कहलियै आबै लए। बाप रे माफ कऽ देथिन बाप, भाईजी, माफ कऽ देथिन। गे दैया गे दैया, गे माउगी गे, भाव भ के हमरा चाय चोरी के मार मारलखन गे। कथी? गे बच्चा बच्चा मारलखन गे, पूरा देह के छूट देलक पूरा कथी देह ले? के। ई अपन से समझ के हमरा मारलखन। आय। है अनहरी जे धैने छौ, आँखि में खलसा निकलल छौ, तऽ तू हमरा सबके मारमे गे? ये दीदी, अहाँ नहीं बोले छी। अच्छा। अहाँ के देव के करे भरि दिन काम काज करे, जे पैसा जे मिले है त कर फुटा साँझ के पी खा जाय है आ वही ला जे बोले छी त हमरा चार चोरी के मार मारलक, रात में सुते नहीं देलक। आ पैसा तोहर से जे तोरा मारलक चार चोरी के मार, तऽ तू हमरा से के के छी? अरे अहाँ बुझै नहीं हम छियै। कथी बुझियौ? हम अपना आ कथी बुझियौ? आ तू अपना से के ने मारते रहे, घर तू के हमरा देखिए से नहीं के किया अहाँ मारले? कम से कम। आँखि में कमी धैने रहौ कि तू हमर सासु के छलै कि नहि? से से किया तो भाईजी भाईजी लग तू सुतै? मारते रहे, हमरा से के किया किया गेलै मारले? भाईजी तू सुतै? किया मारले हमरा से के? आ देखो तऽ केहन के हमरा से के बाप रे। छोड़ देलक। गे। बाप रे बाप रे बाप। बाप। देखो तऽ ये पूरा आ, लाल लाल मुँह कऽ के फोड़ि देने देलकै। गे। नहीं, तोरा जे नहि सुझै छौ तऽ डॉक्टर से इलाज कऽ ले, चल जाइ छियौ लऽ कऽ तोरा डॉक्टर। ये अहाँ एते हल्ला चिल्ला नहीं करू, हमर किया नहीं हल्ला करब? हाँ? हाँ। सिया सिया तोहर सिया दारू पिए छौ, तोहर सिया तोरा हाँ मारै गे। छौ, तू सिया के गे, जो गे, मारबौ। हाँ, छम छम नहीं करू। छम, छम। से कहि दै छी। है तोरा छोड़बौ नहि, गलती तोरा कहलियै छोड़बौ भऽ गेल। नहि। तोहर है ये तोरा गलती भऽ लात गेल। तोरो मारै छौ, लात तोरो मारै छौ, हे, गलती कहब। गे माउगी। देखा लड़ाई फंस गेलै, फंस गेलै लड़ाई। पहिले हमरा दस के सुइया दिया देने गे। जा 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 गे माउगी, छोट दिया आदमी से तू मार खेलही? हाँ, छोट दिया आदमी से मार खेलही? एक तऽ भैंसुर मार खेलकै ना, तू मार खेबे? अहिना खाबे बहु पता, अहिना खाबे। हमरा दर्द के सुइया दिया दे जल्दी। आय, ओ सरवा कहाँ गेल मंगला? ओ सरवा मंगला कतऽ गेल? आय, ओ कतऽ गेल मंगिया? आय मगिया के आबऽ दै छै, तकर बाद ओकरा बाहर करै छै। उ सारा धोआ बियौरा जे पी करै छै नशा में, तऽ अपना बहू के उठा, समझ उठा। अपना मसा के मारे। एना कहीं डरा के चल मर्दाबा, चल। भैंसुर पर अटैक केलकै हन। चल ना, सारा धोआ सुइया दिया दिए, चल ना। बाप रे बाप रे, हम बाल बाल बचि गेली, नहि तऽ मौगी आइ हमरा आदि के तरह थुरि दित। आँय, भने हम अंदर में घुसि गेली सुतै लए। आ भैया के बाहरा में सुता देलिए। हमरा तो पता छल कि रात में मौगी के खूब माय बहिन के गाड़ी देलिए, मारलिए पिटलिए, तो दिन में हमरा से बदला जरूर लेत, तें दुआरे हम नुका रहली घर में आ भैया के यहाँ पर सुता देली। बढ़िया भेल, हमर जगह पर भैया के खूब थुराए लगले, खूब पिटाए लगले। हम तो बच गेली, कोई बात नहीं, होय दियो महाभारत, होय दियो, हम देखबे घरे में छुप के। एगो बेटा पुतहु है पर कोई नहीं एको गो काम के नहीं, भूख लगल है, नाश्ता उस्ता ना कुछो नहीं दे गेल है, बुढ़वा भूख से औना है, पता नहीं दुनू मौगी की करे होते अंगना में, की करे होते, दुनू के दुनू घर में सुतल होते, सुतल होते दुनू के दुनू, रज रजदुख से पकड़े लोग दुनू के रजदुख तो कोना भेजत, कोना खाली एगो बुढ़वा खेत से लोग खलिहानी तक खेत खेत के तो खेत के दुनू आदमी लोग मिलके घर में खेत मन बढ़े शुरू से तो करत ना है। हां हम मन बढ़न छिए, हम हमरा त बचल त दुनू के घर से निकाल देबे, हम निकाल देबे दुनू के घर से। खाली तू कह छी नहीं हमर बेटा हमर पुतहु है, तू ही तोमो तोमो लगे कोई अपन जलमन के कोई घर से निकाली है, देखलिए निकाल बने ओ बंश कुल हां निकल गेल, एगो तो बड़का तेने आ मजलो तेने दुनू ने कहे कि होए बाबू मैं कत्तो है कत्तो नहीं है, जल्दी से सबेर सकाल दऽ दियौ नाश्ता बना के से। हां अपना नाश्ता के त एते एकदम से टेंशन छन, एक बार एकदम से सौसे दुनिया के कपार पर लक नाच कर छथिन दुनू प्राणी, हमरा से के जो भागो भक मार लखन धोथिया तकर फैसला के करतन, हां के मार गेल एक रा से किया, बाप रे बाप रे विश्व में नाव इतिहास में लिख दे के मार मार लखन बाबू कैला मारला किया मारल गौ रे, कैला मारला कै पी खा क नटंकी ओकर से करै छै, गाय बात ओकर से दै छै, आ तब हमरा से काठी चोरी मार मारलक हन मौगी, आ जब कहले गेली आदि गली अंगना में हमरा पकड़ के मारलक हन। ऐ सरवा मंगला कत रहै है, उ अपना घर वाले के नहीं समझल के के अथी भाबो के भैंस के हाथ लगा देलकै। हम नहीं छोड़बे, हम नहीं छोड़बे, हमरा फैसला चाही, फैसला हमरा से के मारे वाली होय छै के, बाप रे घर चल, ए चल बोले घर चल, भाबो भैंसुर से छुआ छूत लोक मानै छै, छा पर छा नहीं चलै छै, आ से धोछिया के बेटी हमरा से काठी चोरी के मार मारलक हन, देखथिन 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 केहन के मोर के मारलक हन, दूध डाल के फोड़ देलकै हन, से मर जात हमरा कोई से देत, बाप रे बाप बाप रे बाप, तू की कहली जे तोरा पे हाथ छोड़ देलको भाबो, हमर से सुतल रहे, हां हमर से सुतल रहे, जाके एके बेर आ पिट पिटाना चालू कर, तो ओकरा अहाँ पुछलिए ना कि किया मार बैठलिए, जेना मसरी खेसारी ने डंगाबै है तेनाहिते धाई धाई डंगा देला, ते तू कुछ हां हां हमर से कुछ कर के त मारलक त चल के पूछथिन, घर चलू पहले, घर चलू, हां लेकिन आज फरिया कर रहब तब पर नहीं होते फैसला, घर चलू पहले, चल के चल आगे आगे जा, बाप रे बाप घर में रोज राम खतरा होत, बाबा हमरा से रात में झगड़ा लड़ाई क के घरे में रही सुता, आई हमरा से पहले उठ के आई मर्दा गेले त गेले कत आय, हम सोचलिए मर्दाबा ही सुतल चौकी पर आ तब जाके अपना भैंसुर के पीट लिए आय, आ से देखू ई पर फुटवा के हम कतौ नहीं देखली, दूरा दरवाजा सब से घूम के लिए आ कहूं नहीं देखली, आखिर के ई मर्दाबा गेले त गेले कहां कहां गेले ई मर्दाबा, ई जरूर हमरा से चोरा के कतौ घुसिया लुसिया आइ जे मिल जतै त तेहन मुड़ी रगड़ के मारबै, तेहन मार मारबै सब कोई नहीं बचतै, आ लक मर्दाबा खाय पियला कुछ ले के तब पर फुटा के हम बतबै छै कहते खाय पेट में ने कछ भी धरा देली को फुटा के, तब के बात है ई पर फुटा एक दिन के नहीं है 100 दिन के एहने है, एको काम काज नहीं करैया घरे के, अब आबै हमरा गाड़ी करल के हमरा से झगड़ा करैया मर्दा के मुड़ी रे मंगला, ऐ ऐ भाबो हो के भैंसुर पर किया हाथ छोड़लिए अहाँ के, अहाँ के तनको लाज शरम नहीं अछि, हां कहू ना लाज शरम नहीं अछि, दिन भर के कला बोले छथिन हमरा माथा में ताही टेंशन घुस गेल, अहाँ के त फोकट में टेंशन उठाई है, कमाए त बुढ़वा के पड़े छै ना, नहीं ना एकरा टेंशन घुस गेलै त हमरा से के मारतै, कथि छै हमर से ई सब हमरा बात नहीं बुझे, जब भागो बका मारलक त सौसे गांव के लोक ने हमरा से के मारतै, ए बैठ बैठ बेटा ये देखै छथिन भरि दिन कमाय है मर्दा, बैठ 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 भरि दिन कमाय है, रात कब है त दारू शराब पी के हमरा मारे पीटै, माना के तरह बस में नहीं है सारे बस में, हां दारू शराब पी के आवे है त सरवा के यार लाट लोग मुंह में खोचार देबे, है कहां है कहां सरवा खर्चा लगवा दह, हम पूरा दे के फोटो से हम खराब इलाज खराब हम आय अपना पेट के ऑपरेशन से हमरा गुस्सा उठ गेल, भोर एलिए त देखलिए सुतल, हम कहली मर्दा हमरा से झगड़ा लड़ाई क के देखा बिले सुतले है, हम मारलिए से नहीं कहबै जे नहीं मारलिए, झूठ कहबै छै भगवान भगवती जाने हमरा जे मन रहते त मार लिए खूब बने से कहरा कहरा के। हम करी मर्दाबा है जब देखलिए त हम गलती मांगलिए से हमरा से गलती भ गेलै माफ कर देथिन हैं मगर मर्दाबा करे से घर से हम खोजै छी घर से हम खोजै छी मारले हां ओइ घर में बाप रे बाप देव देखा रामा खटोला हम नहीं चाहै छी जे हमरा घर में सब हंसी खुशी रहे। अरे तोरी के साला मामला कहाँ से कहाँ तक पहुँच गेलै आँय कनी गो बात के एते बड़का बतंगर भऽ गेलै साला पूरा घर परिवार के लोग उठि के चलि गेलै साला हम की करू नहीं करू भने ही घर में नुका रहली अपना घर में रहती तऽ आओर हमरा मारि लागैत कोई बात नहीं घर में छी तऽ कोई शक्को नहीं करत हमरा कोई शक्को नहीं करत। मर्दावा के सब घर में खोजलिए नहीं मिले जरूर ही मर्दावा के घर में होते घुसिया जरूर होते रे कोर फुटा बजर खसवा रे कहाँ छे रे रे कोर फुटवा कोर फुटा झगड़ा लगा के किनी के ये भाई ये डिब्बा त ताप नहीं छले रखल अरे बजर खसवा कोर फुटा बाप रे बाप रे बाप रे नाक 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 बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे खसवा ए बजर खसवा के चलते हम बाप रे बाप रे नाक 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 बाप रे बाप एकरा चलते मार एकरा चलते ए, मार खेली हम एकरा चलते मार खेली हम देखियो मारे की सरवा कहीं के तू जे दारू शराब पी के आ घर में जे बवाल करे छी से किया रे कान उखाड़ लियो ए कहिया इंसान बन गया। अरे लोग से लोग बनना नहीं नहीं बस लोग के बन के रहबे बदमाशी से तू बना। खेली घर में आ मार हम खेली। हाँ तोरा वजह से बड़का भैया के लगले तो कौन ना शर्म लागे हो इंसान बन कुछ नहीं इंसान। एक दिन के नहीं है ई कमा के की करे कौन छौरी मौगी के दे है आ अब बोले छी त चार के धैया के मार मार है माय दादी के गाड़ दे जा एहने एहने कनिया हो तो तोरा पर टिकल हो दोसर छौरी रहतौ तो फेंक देतौ ताली पे घानी भुज के। आय हमें किछो नहीं जानै वाह छियै। कहीं के ओकरा इंसान नहीं बनता जानवर बनता हमेशा। ओकरा दुनू से बहु के मैटर छियै हमरा से के इलाज कर रहे के हाँ। रुपैया दू। सबटा खर्चा हमरा चाहिए हम जे पूरा देह के फोटो स्टेट कराब। हाँ। कहाँ चोट नहीं लागल है खर्चा। कहाँ नहीं लागल है। हो पैसा रखने छा टेट में कथी फोटो स्टेट करे भा आय हड्डी जांच करे वाले हड्डी जांच के आय सौंसे हड्डी तोड़ देलक। दस रुपैया रुपया कमा लेबै। 10 रुपया वाला मोबाइल दै छै एकर लगा लेते। अहाँ के जहाँ मन हो तहाँ रहू दारू पीऊ शराब पीऊ कोनो छौरी मौगी के लगा पड़ल रहू हमरा ओइसे कोई लेन देन नहीं। हम सबके आगू में कह दै छै घर के जितना आदमी है ना सबके आगू में कह दै छै हम जाइ छी my बाप के कोई दोसर बियाह कर देतै हम ओतऽ रहब हम तोरा पर नहीं रहब। ले जा सर, जा ले। ये रह, ये रह। हे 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 कहाँ जाइ छै अहाँ जे चलि जेबै तऽ हम केना रहबै अहाँ के बिना। अहाँ चलि जेबै तऽ अहाँके बिना केना रहबै हम ओ जे खोसरी तक बोलबे आ दारू शराब जे पियै छै सस कर्जा उधार जलाबे जाइ छी तऽ कथी है आ वहाँ पर बड़का भैया नहीं है कमा खटा के बोल के नहीं है भाग जेबै तऽ ई सुधर जायत आरो बिगड़िए न जायत। जाय दियौ माँ अहाँ अपना बेटा के बियाह शादी दोसर कर देबै हमरा ऐसन मौगी जे मर्दवा पर है ये बुढ़िया कनिया के की कहै छी छौड़ा के मारना। अच्छा बौआ, अरे अहाँ आब एहन चिल्लेबै गलती- तऽ कथी उ समझ जायत। अरे आब एहन गलती नहीं करबै अब जब भेल ऐसे भेल हम काम आब पकड़ देखियौ, के अहाँ से करै देखियौ, छी आब नहीं माफी मांगैया करब ना, तऽ बुझलियै एखन माफ कर दियौ। गलती भऽ गेलै तऽ माय लगा के क्रिया खइयो अहाँ के माय जन्म देने ओकरा लगा के क्रिया खइयो दारू शराब नहीं पीबै। हमर ई भुटिया माय नहि मरि जाय आइ के बाद हम दारू नहीं पीबै। सरवा कते दिन खेला हल किया कते दिन अच्छा, क्रिया क्रिया खाइ जा तू। अहाँ के समझ के भाईजी के जे मारली जे पिट्ठी उट्ठी फूटि गेलै अब कथी करियौ अहाँ तनका समझा बुझा दियौ। ठीक भेलै ना तू हमरा मारता तऽ हमर पिट्ठी फूटि जेतै भने भेलै कि भैया के फूटि गेलै खैर कोई बात नहीं कोई मोबाइल के लगा देबै कर भैया के। आय भैया दुनू से बहु एके भेली हमर सिया के बीच में मार खेलक हन हम किछु नहीं जानै छियै हे बाबूजी कथी रुपैया दै कनिया बड़की दीदी है हिनका गोर पकड़ै छियै गलती भऽ गेलै हमरा से माफ कऽ देथिन दीदी छोट बहिन बड़की समझ कऽ ये होता माफ वाली कऽ देथिन। देखो जाने अनजाने में मार बचले एकरा बड़का के मुझे देखती तो नहीं मारती थे गुस्सा पिस्सा धोखा से भऽ गेलै। अन्हरा गेल छलियै। अरे अपना में झगड़ा किया करो हम ठीक तो छै यहाँ पर बाबूजी। छी हंसी खुशी रहू। ठीक छै ओकरा माफ कर देलियै एगो आयोडेक्स के रुपैया देथिन अपना सके जाइ छियै लगा देबै। आनि देतै दबाइ। बाप घर से दियो मरला हमर बाप घर से ज्यादा हमरा बाप- खर्चा नहीं करना तब कहियो आयोडेक्सो के अहाँ पाइ जाउ, दी। दोकान पर ले लेबै भैया लग। ठीक ठीक हम लेने आबै छियै भैया। जाउ। सुनू ना दोबारा एहन गलती घर में नहीं होय के चाही। नहीं भाईजी हाँ कान भाबो पकड़ै जान छियै। के बर्दाश्त खेली है कान पकड़ तखन तऽ केस कऽ दे रहितियै हम। कहली नहि करबै आब गलती। जा बौआ आयोडेक्स लऽ कऽ आबै छथिन तऽ हम गरम पानि करै छी अहाँके देह से सारि दै छी। जल्दी करू जल्दी करू बाबू। हाँ। नाश्ता पानी केला कहाँ के लियो हम नाश्ता पानी एक भिनसर से हम भुखले छी हम। अच्छा ठीक है, जा बथानी पर जा, खाना हम जे है पहुंचवा रहलियै। हाँ जल्दी आ, झगड़ा झांटी नहीं करिए। जाओ अहाँ, हम नाश्ता लेके आबै छी। हाँ जल्दी आई है, माल भोकरे होते। बुझियौ दर्शक बंधु, देखलियै ने भाबू के छिछे बिछा, देखलियै ने भाबू के छिछा बिछा। आय बदमाशी ओकर घर वाला केलकै हमर छोटका भाई, आब घर वाला समझ के हमरा जे है मारि लागि गेल। आँय तऽ पिए खाए वाला के जे है कोनो अथी नहि रहै है, बुझलियै? ताहि दुआरे कहै छी जे गलती हमर छोटका भाई केलकै मंगला, से गलती अपने सब नहि करब जे दारू शराब के पियब। दारू पियैसँ की होइ छै, अहाँके परिवारमे कलह भऽ जाइ छै, झगड़ा झाँटी हो भऽ जायत, परिवार बर्बाद भऽ जायत। ताहि दुआरे दारू शराबसँ अपने सब दूर रहू और अपन जे खुशहालके जिंदगी बिताउ आ परिवार अपन बसाउ।